कोटा उठाब जखने जाइ छी डिलरा खाइ छै भाव। अरे कोटा उठाब जखने जाइ छी डिलरा खाइ छै भाव। हर महीना में घटी दै छै गहूम और चाउर। अरे हर महीना में घटिए दै छै गहूम और चाउर। सूरा वाला गहूम दै छै हो, सूरा वाला गहूम दै छै आकर वाला चाउर। सूरा वाला गहूम दै छै आकर वाला चाउर। लिंक फेल बतलाबै छै डिलरा खाइ छै भाव। और लिंक फेल बतलाबै छै डिलरा खाइ छै भाव। बज्जर खसौ डीलर साहब के, आँय दू दू महीना चारि चारि महीना भऽ जाइ है आ तैयो कोटामे गहूम चाउर देला नहि मानैत रहै है। सरकार देलकै हन जनता सबके खातिर तऽ जनता तक अहाँ पहुँचबियौ ने। अहाँके एगो जरिया बनेने हँ, लेकिन नहि अपने घर भरतै, जनता जाउ भाड़मे। बुझक तऽ एते हरियारी घास देने छै तोरा खाय लेल आ से नहि तू खाइ छहिन, आधा खाइ छिहिन आधा नीचामे गिरबै छिहिन। आँय कते मेहनत लगै छै घास आनैमे। आँय आ तब देख हमर घरवला जे जाइ है एते बारिश बुन्नीमे आ से कहाँ कतऽ से औरा बौरा के एते एते घास हरियारी लबै छै आ तकर बाद तू खाइ नहि छी, एते परेशानी करै छी। आँय अखन घास मिलै है, एते तऽ पानि लागल रहै छै खेत पथारमे। एक भोर गेलखिन अखन तक नहि एलखिन हन। लोक सब रस्ते पेड़ा घिना दै छै आ गाछी वृक्ष छोड़ि के आ माखि जाइ छी से एते घिन घिन लागैया से नहि छै। आ घास ला गेल छलहुँ एकदम चोर गेल छलहुँ दूर, हमर गाय एकदम सफैयत वाला घास हो जाइ छै आ घिनेला वाला घास में के खोखेबे नहि करतै। तते दूर गेल छी छै से नहि के घास ले कहाँ गेलियै? हाँ एलियै घास लऽ के। एलहुँ घास लऽ के। हाँ साड़ी दऽ देलियै। साड़ी देखो दऽ देलियै, देखियौ। एते मिलायल छै हरियरी आ से नहि खाइ छै। एकरा खोलि के दऽ दियौ ने, ई वला नहि खाइ छै बुझलियै। दऽ दै छियै। तते दूर गेल छलै ने घास ले हाँ। से नहि छै। बुझियौ अखन घासो नहि मिलै आ छै, सौंसे पानि गाछी वृक्ष में हाँ। घिने नहि छलै। केना नहि घिनेतै? लोक सबके ने मीट मछली खाय लए पाइ रहै छै आ शौचालय बनबै लए पैसा नहि रहै छै, बुझलियै ने। खाली खेनाइ बुझै छै, शौचालय थोड़े बनबै लए चाहै छै। खाली पेटबे की गोटबे बुझै छै, सफैयत नहि खोजै छै। गाछियो वृक्ष में साफ रहतै तब ने लोक कनि घुमैयो लए जेतै कतौ जेतै। कहलहुँ की हाँ। अहाँ एते पर रहू आ हम चाय बनेने अबै छी। भोर में चाह बनाले ने भेल, आब अखन जाइ छी चाह बनबै लए। भरि राति मोबाइल देखू फिल्म सब है, हमरा 8 बजे चाह पूछै छी। हाँ यौ की कहै छी, रातिमे ने राजा हिंदुस्तानी के फिल्म देखलियै ने कनि, ताहि दुआरे उठैमे देर भऽ गेल छै। तोरी बहिनी राजा हिंदुस्तानी फिल्म देखै छी अखन टाइम तो देखा दे। तोरा तऽ मन तऽ मारे के मारे दती कर जा जब तऽ फिल्म के आशिक भऽ गेलै। चाह बनबै लए आबैया 8 बजे उठबे करत, 8 बजे हमरा पूछत चाह दऽ आ भोरे ताक रहत से नहि पूछत। खो खो खा गेलै घास और आनि देबू खो ले। बाप रे सानियो सब ढंग से न लगबैत रहैया, केना तो धो देलक आ भऽ गेलै। आ चोकर नहि दै छै, गाय बुझै छै लगहर छै, कनि चोकरो दऽ दे उसैन के आ सेहो नहि दे। ए खोचरि खोचरि कादत खोचरै छी कदली बाहर निकलैया। खोचरि खोचरि कादत खोचरै छी कदली बाहर निकलैया। आ तरल भूजल जखने खाइ छी गारि सटेट बहैया। करू कोन उपाय केकरा से लू हम दवाई, हो करू कोन उपाय केकरा से लू हम दवाई। तोरी बाई एते दवाई करबै छी लेकिन गारि नहि हमर बंद होइया भुभुए नहि। आँय एलोपैथी में दवाई करबेलहुँ, हेमोपैथी में दवाई करबेलहुँ, आब सोचै छियै लेतोपैथी में दवाई करवा के देखिए एक बेर। सोचते हैं यही चूनापुर है क्या? हैं? यही चूनापुर है? ए बाबू यही चूनापुर है? बुझियौ केहन छी सर अहाँ, चूनापुर में खड़ा छी, अहाँ पूछि रहल छियै चूनापुर इएह गाँव छै की? हमको पता नहीं न है जो ये चूनापुर है। जी सर यह चूनापुर है, लेकिन यहाँ के नहीं पहचानू सर, अहाँ के छियै? देखिए हम जमीन सर्वे करने के लिए आए हैं, हम जमीन सर्वे अफसर हैं। ओ जमीन सर्वे करे वाला ऑफिसर छी अहाँ नहीं? हाँ, हाँ। हाँ हमहूँ सुनने छलियै रेडियो में, टीवी न्यूज सब में से बिहार में जमीन सर्वे शुरू भ गेल छै। हाँ। ओ सएह करे ले हाँ, आए हैं। हाँ, यही करने के लिए आए हैं। आपके पास में जमीन का कोई कागजात है? कहाँ छै सर, की बताबू अपने के। हमर बाबू दू भैयारी छलखुन। आँय, हमर बाबू बड़ा सुधा बुधा, एकदम छः पाँच कुछो नहीं जाने। हमर कक्का बड़ा चलकबाज, बड़ा सातिर। आँय, जते जमीन के कागजात छलै दियाद फाइ के सबटा के तहिया के अपना नंग रखने रहै छलै। आ कहियो हमर बाबू जे गेल छलखिन मांगै लए कागज सब तऽ नहि दै छलै। आँय, नहि दै छलै। कहियो हमरा जरूरी पड़ल बिजली लगबैके, कहलियै कक्का हौ हमरा जमीनके कागज दए बिजली लगायब, आ से की मजाल छै देतै, नहि देलकै। आ से देखियौ भगवान एहन डांग मारलकै, एहन डांग मारलकै, गेलै चित्राके झटकमे, मरबाके तऽ मरलै आ कागजो नहि हाथमे देलक। आँय, आ किछे दिनके बाद तऽ हमर बाबुओ गुजरि गेलखुन, बुढ़बा सब तऽ मरि गेलै, आ हमरा सबके कागज कतऽ से एतै, अहें कहियौ सर। अरे आपका काका न मर गए, उनका कोई संतान तो होगा? जी जी जी, एगो संतान छै हुनका। हाँ, तो उनसे पेपर मांग के लाइए। सही बात कहलिए सर। अरे कक्का ने मरि गेलै, ओकर तऽ संतान छै अखन जिंदा। आँय, ओकरा पास तऽ कागज पत्तर सबटा हेबे करतै। जाइ छियै सर अखनते, अखनते हम झूनालाल भाईजी लग से कागज मांगि के जमीन के हम लऽ के आबै छी। ठीक है, जल्दी लेके आइए, आपका नंबर लगा देंगे। ठीक नहीं है तो सर। भीड़ हो जाएगा। ए, सर हम तुरंते गेलहुँ। हाँ, आ हाँ, कागज जल्दी मांगि के में हम लऽ के आइए, आबै छी। जल्दी में आइए। तोरी पर हमरा तऽ दौड़ के जाय पड़त यार। आँय, जमीन के सर्वे करे ला सर आबि गेलखिन छथुन, जाइ छी हम कागज लऽ के आबै छी। कखन से चाय हमर जरि रहल छै, आइ मनसा एक जुगे गेलै कि मुँह हाथ धो के अबै छी तब हम चाय पीबौ, आ अखन तक एलै हँ मजर खसो जेमरा जाइ तेमरा सटि जाइ के, तेमरा सटि जाइ मनसा। अरे हम कहाँ कतौ सटि गेलियै? आइ आबि कथी गेलै। करै छी? हाथी के मुँह छाप गधे देल धोइ छलियै? अरे आँय? की कहै छी, कोनो काजे हम ओझरा गेल छलहुँ, गेल छलियै कोटा पर, की भेल? गेल छलियै तऽ देखियौ ने बा केहन चार देने है, देखियौ ने यह यह यहाँ कर छै सड़ल छै सोरा और है कि देखियौ ने कते। आँय कहियौ तऽ। हे भगवान, एहन चाउर देलक आंकर पाथर वाला ये। तो की, मन तऽ ई करे। चाउर हम अहाँ खेबै? से देखियौ ने। ई तऽ मालो जाल नहि खेतै तेहन डीलरबा दऽ देलकै। आँय, ताहि दुआरे तऽ मन करे है जाके उठा के मुँह पर बाप रे बाप, बुझियौ तऽ सरकार एक पर एक योजना दै है कन गरीब सबके। आँय, एक पर एक चीज सब दै है कन गरीब सबके लेल बांटै लए। आँय, आ से की करे है कन, आधा तऽ ब्लॉके में गलम गप कऽ दै है। आँय, आ आधा जे बचि के आबै छै पंचायत में तऽ मुखिया सरपंच समिति सब मिल के आ सोझे मुँह गर कनगर वाला सबके नीक नीक दऽ दै छै, आ गरीबहा सबके इएह आंकर पाथर वाला चाउर दऽ दै छाटी छै। माटी जे बचे है ना से जाके गरीब जनता के देलक कि केहनो जाके खेबे करते ना। आ ई खाय वाला छै, ई खाय वाला छै। छोड़ू ई सब बात। तेहन तेहन बेमान लोग सब बैठल है एतऽ, तेहन तेहन लोग सब बैठल है। आँय, नीको चीज जे दै कन सरकार बाँटै लए गरीब सबके, सेहोमे की करै तऽ गलत गप कऽ दै छै। आँय, बुझ की बनेलहुँ? चाय बनेलहुँ? हाँ। ल ल कहलहुँ और की इधर कतऽ रहि गेल छलियै यौ? अरे हमहूँ कोनो बैसल छलहुँ, हमहूँ तऽ एगो काजे कऽ के एलहुँ हँ। कोन काज यौ? आँय, कोन अहाँके काज? पता यऽ बिहारमे जमीन सर्वे के काम शुरू भऽ गेल छै। हाँ, आ एतबे नहि, अपना पंचायतो में आबि गेल है जमीन सर्वे के अफसर। अच्छा। हाँ। जमीन सर्वे? हाँ यो जमीन सर्वे केकरा कहै छै? जकरा जकरा जमीन है ना, हाँ। वो अपन जमीन के कागज लऽ के जाइ छै अफसर ना, हाँ। आ वो अफसर अपन निरीक्षण केलक, आ ओ अपन निरीक्षण कऽ के अपन बता देलक सबटा बात। अच्छा, लेकिन अपना पास तऽ कोनो जमीन के कागजो नहि छै। आँय? अरे ई अपना पास केना ना है जमीन के कागज? आँय? हाँ। अरे बड़का कक्का के बेटा नंग है ना। बड़का कक्का के बेटा? हाँ। अहाँ के की लगे है कि उ दऽ देथिन? आँय? अरे जे ने बड़का कक्का छलखिन हँ एक नंबर के बेईमान, ते ने तऽ हुनकर बेटो छै ने बेईमान। अरे देतै किया नहि, बेमान भेलै भाई, ओ अपना लिए है कल। आँय, अखन जमीन सर्वे भऽ रहल छै तऽ देतै नहि कागज? अहाँ के की लगे दऽ देत? तऽ जाउ मांगि के देखियौ। अरे जाइ छियै तऽ मांगि, एना करू ने, अपने जाउ तऽ अपने मांगि। नहि, हम नहि जेबै। की भैंस लग मुँह खोलला, हमरा खुल के बाजलो नहि होत। जाउ अपने। तऽ हम अपने से जइयै? जाउ ने अपने, हम तब खाना पीना बना लै छी। ठीक छै, अहाँ एने खाना पीना बना के तैयार करू, हम एम्हर जाइ छी कागज पत्तर लऽ के आबै छी जमीन के। ठीक छै, ठीक छै। बुझो सबटा कागज पत्तर जमीन जथा के लोक अपना अपना पास रखल, लेकिन नहि पूर्वजे सब देने आयल है एके कोई के, सबटा के ले रखने रह, जहिया फाट मत बना होतो तहिया मारि करे सब अपने में मारि करिहे। एगो बात कहूँ? के? पाइ के तऽ तंगी भऽ गेल हन। हाँ। तऽ खेत के माटि कटा के हाँ। आ बेच लेबै, 4 लाख रुपया आबि जेतै। बुझियौ आइयो। हाँ। जमीन सब तऽ बंटवारा भेबे नहि केलै, सझिये जमीन छै तऽ केना अहाँ गड्ढा खुना देबै आ बेच लेबै मट्टी? तऽ बेच नहि लेबै, के बाजत हमरा पर? आँय, के बजतै? बुझियौ बजतै केना ने छोटका नहि बजतै ई कोन बाजै वला यऽ? एकर बाबू छलै से तऽ बजबे नहि करै छलै तऽ ई चुना लाल बाजत हमरा लग बुझियौ ओकर बाबू नहि बजलै नहि। अपन बाबू अहाँके याद अहाँके अथी करतै हैं अपन बाबू मरि गेलै हँ। तऽ फेर ओकरा दाबी नहि छै ओहिमे तऽ दाबी तऽ हमरा नहि यऽ दाबी अखन तो हम नम्बर छै नहि चुना लाल छै कि नहि छै नम्बर हमरा सामने की बाजती जमीन के ठाढ़ भेल हन ओ बाजि लेत हमरा सामने मे बुझब जहाँ करैया एना कऽ के करबै तू तऽ जा जे मगिया तू बुझै छै अइए तऽ एना करबै बुझतै नहि लोक तू जा जे हमरा जे भड़का से कहि दै छियौ जे मन हेतै से हम करब तऽ जाउ जे मन होत अहाँके से हँ। करू हमरा नहि जा मतलब। दे ई बुझि रहल यऽ अहाँ बुझली ना भाईजी हँ ओ खाना खा रहल छी बैठ ना तो खा ले ना नहि बैसले चुना छली लाल बौआ हाँ भौजी आउ बैठू कुर्सी दै छी बाप रे बाप भाईजी अहाँके तऽ खाना पीना सबेर सकाल भऽ जाइए हँ हमरा सवेरे अरे खा बौआ, जाइ बैस जाइ तऽ बैस नहि नहि भौजी बैसै लए नहि एलहुँ बुझियौ एकटा अंगना घर एबे नहि कहियो करै छी आ एबो केलहुँ तऽ कहै छी बैसै लए नहि एलहुँ अरे बजेबै तब ने भौजी हम आयब आँय आ बिना बजेले हम की करै लए आउ अहेँ कहू तऽ बुझियौ हम देखबे ने अहाँके करत रहै छी एम्हर एबे नहि करै छै रस्ते छियै छोड़ि देने तऽ हम केना बजाउ आँय? नहि एखन रहै छै एम्हरे हमरे रहै छी की कहै छी अच्छा तऽ हमहूँ तंग तबाह भेल रहै छी माले जाल लागि के की बात छौ कहलियै भाईजी हँ एगो बातके जानकारी भेटल अहाँके कथी बाजू ने अपना बिहारमे सर्वे जमीन सर्वेके काम शुरू भऽ गेल है ताहि दुआरे हम एलहुँ अहाँ लग अहाँ तऽ बुझबे करै छियै बड़का कक्का लग सभटा जमीन जथाके कागज पत्तर रहै छलै आँय आब बड़का कक्का तऽ छै नहि जीवित जे ओ देतै आब तऽ जतेक हैत जमीन जथाके कागज पत्तर तऽ अहीँके पास यए तऽ कहलहुँ जमीनके कागज दिअ आ हमरा कनि बाप रे बाप कितना मिर्ची दऽ देल मुगिया बुझे यौ भाईजी यौ जखनते जमीनके कागजके बात केलहुँ तखनते अहाँके मिर्ची कंठ पे फँसि गेल आँय कहलहुँ जमीनके कागज दिअ ने हमरा सर्वे करबाबैके है शब्द में एते मिर्ची देल जाइ छै मुँह तऽ लगै थकुच दियौ गलती से पड़ि यौ भाईजी हम एन्ने बात करै छी हम कहलहुँ जमीनके कागज दिअ ने हम जाय आयल हमरा मुगिया तोरा मारि देबो कंठ में अखन तक हमरा मिर्ची फंसले तऽ कहलका गलती से देखियौ पड़ि अपना गेल हेतै। पंचायत में जमीन सर्वे करे ला अफसर चलि आयल है अखन हम किछु नहि सुनबौ अखन हम अपने बैठ छी मिर्ची फँसि गेल छै आ तू सारा बियाह अरे केहन बात भाईजी बाजै छी अहाँ? केहन की बात बाजै छी? जखन से जमीन के बात आबै है जमीन के कागज वाला बात है तखन से यहाँ के मिर्ची फंस जाए कंठ में बुझा बुझा पानि पी लिया पानि पी लिया आ शांत करू कंठ के शांत शांत करू आ कहलहुँ भाईजी जमीन के कागज दिअ ना हमरा आँय, अफसर फेर चलि जेतै उठि के तऽ फेर नहि भऽ जो पेतै एक घंटा में ये तू अखन किछु नहि जानी यौ एक घंटा में हम फेर एबै आ फेर जेबै आँय, अरे भीड़ भऽ जेतै तऽ फेर पछुआ जेतै अपना सबके बात कर हुआ मैं हमरा तू समझा भीड़ हो किछु एक घंटा में करू ना है तो एक घंटा में ये तू जो अरे अखन आयल है जे जमीन सर्वे तो करे ऐसे तो हम की करी ऐसे तो हम की करी यौ आ फेर भीड़ भऽ जेतै तऽ फेर नहि हेतै माल छै दूरा पर जा ना बांध देबै रौदा लागत हेतै हाँ हम जाइ छी दूरा पर अरे कोन माल हकन रौदा में आबै हमरा गया छै हम जाइ छियै बान्हि दै तू की जमीन के कागज निकाल तो करू एक घंटा के बात वही है जो यौ बौआ बात मानू ना हमर गाय के रौद लागत है तऽ घर में बांध दै छै भैया तब जाउ ना एक जो, घंटा जो। बाद जाउ ना ठीक है जखन जे बस जमीन के कागज मांगे ले आबै छै तखन ते कहि कर एक घंटा के बाद अइया कंठ के मिर्ची फंसि गेल किछु ने किछु होइते रहैया तू चाबी दे तुरंत हम दऽ दियौ ताली आ देख जानवर तू चाबी बात छै अहाँ निकालि के जमीन के कागज राखू हम एक घंटा में आबै छी हाँ दो एक घंटा में आबै छी हम निकालि के राखब जो जो पहिनी दै के तऽ नामे नहि लै है अहाँ जते कहै छलियै हाँ। तुरन्ते दऽ देबै कागज निकालि के की छियै खेल मिया के टोपी छै बुझ आँय जतनो ओना जेतै तऽ नहि दऽ सकै छी हम से बुझि लिअ नहि देबै नहि किया देबै सब दिन राखि लेबै जे हमर बाबू तऽ ओकरा हम दऽ दियै कागज फाड़ि के दऽ दियै अथी छै की अच्छा ठीक छै तऽ अहाँ जएह कहबै सएह करबै ने हँ अहाँ जादे टांग लिअ रे ठीक। एको बेर ओकरा सपोर्ट लऽ कऽ उड़ब। अच्छा ठीक छै तऽ कहि दै तऽ छी। अहाँ जाउ दूरा पर जाउ माल के बान्हि ठीक छै हम जा रहल छी ठीक छै। बथानी पर हम बुझ ई मनसा खाना पीना नहीं खेने छै आ कखन गेलै कहलकै जमीन के पेपर लऽ कऽ हम तुरंते अबै छी आ से एलै अखन तक जेम्हरे जाइ है तेम्हरे पता नहीं कोन सटल माँ के बीमारी लागल है जेम्हरे गेल तेम्हरे चिपक गेल तेम्हरे चिपक गेल कहाँ देखिए हम आँय अब हम जा पीछे पीछे बुझा तऽ कि जा आइयो अते हम अंगना में चिचिया छा के सुनाई उना नहीं देहा की अते किया बैसल छियै जमीन के पेपर देला कहाँ देलकै जमीन के पेपर अरे गेलियै तो मांगै लए कहलियै जमीन के पेपर दे सर्वे भऽ रहल छै सर्वे करवा लै छी अच्छा। आँय? कहलकै कि एक घंटा में अइहे एक घंटा के बाद अइहे आँय? ओ आ जखन ते जमीन के पेपर के नाम लेलियै तखन ते ओकरा कंठ में मिरचाई फंसि गेलै कहलकै कंठ में मिरचाई लागि गेल हमरा जो अखन अरे कंठ में मिर्चाई फसले ओकरा रंग रंग के बीमारी होता है रंग रंग के बुझे नहीं छी बेईमानमा के बेटा है तो बेईमान में नहीं रहता है आँय? अगर ओकरा जमीन के कागज दे के रहता तो अहाँ के अखने दऽ देता ई नहीं कहता कि एक घंटा के बाद में अभी मन में छल कपट है तब ना बेईमानी है मन में तब ना बेटा के कर है कहे नहीं है जेहने बाप तेहने बेटा सही लोग कहने है जेहने बेईमान के तेहने रहता कि ने हाँ कह तो सबके जमीन सर्वे भऽ जेतै और अपना जेहने के तेहने फेर रह जेतै आ फिर सर्वे कहिया होतै नहीं होतै के देखा गेलै है 20 साल में होतै 25 साल में होतै हाँ अखनी कते नहीं करवा लीतियै घबराउ नहीं यहाँ अरे कहलकै ने एक घंटा के बाद अइहे तऽ एक घंटा के बाद जबै आ तब नहि देतै तकर बाद ओकरा से फरियाल जेतै ने घर में ताला तऽ मारिए देलियै हन आ ओ खोजैत रहतै अपना सब चलू ने करवा लेब अपना नाम से सर्वे चलू ना हाँ चलू तऽ मुँह की तकै ए मंगरुआ हाँ झुनालाल भैया की कतऽ बात? गेल छलही अरे उहे जमीन के कागज लऽ के गेल छलियै सर्वे करबै लए कोन कोन कागज लागै छै आधार कार्ड के फोटो कॉपी पेन कार्ड के फोटो कॉपी वंशावली आ खाता खेसरा नंबर जे है उ सब लऽ ला ई सब जमा करे के पड़ता तोरा ओ, ई कागज सब लागै हाँ, छै हाँ। अफसर छेबे करे हाँ अभी हेबे है भीड़ो भीड़ नहीं नहि छै। भीड़ो नहीं है तुरंते भऽ जेता ठीक है चल आउ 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 ने भीड़ कम छै सर्वे करवा लै छै आउ ने ठीक छै चल सर प्रणाम सर प्रणाम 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 सर सर्वे अपने करै छियै हाँ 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 हमरा करबैके छै सर लाओ ये लीजिए सर यौ झोरा लऽ के कहाँ एलियै छोड़ा लोग की करबी यौ चाउर गहूम नहि लेबै नहीं एलही सर्वे करबै ला चाउर गहूम छियै की बुझै छै देखिए ये कत्था लाल आ सुपारी लाल कौन हुए कत्था लाल हमर बाबूजी छलै अच्छा ई हमर चचा लगतै यानी कि आपका बाबूजी दो भाई हैं हँ दू भाई छलै अच्छा कत्था लाल और सुपारी हँ लाल हँ सर अच्छा ठीक है सर एगो बात कहे सर बोलिए सर हमरा नाम से करवा दीजिए ना पूरा जमीन के ऐसा नहीं होगा सर पैसा देंगे सर ओ ऐसा नहीं होगा आ रसीदो काट देते सर देखिए आप बताइए दो भाई हैं हाँ, दो तो दोनों का हिस्सा होगा ना आप चाहेंगे खुद आपका हो जाए ऐसा नहीं होगा जो होगा दोनों का आधा आधा होगा ई सर अहाँ सब चाहबै तऽ भऽ जेतै सर किछु पैसो हम दऽ देब सर देखिए देखिए यहाँ घूस में काम नहीं होता है जो काम होगा आपका सही काम होगा इनका कागज अच्छा देखिए तो अच्छा को देखिए और अच्छा कीजिए इनका कागज पूरा अच्छा अच्छा ठीक सर कर दीजिए ना सर सर कर देते हैं चलिए सर गरीब है सर कर नहीं, दीजिए नहीं, ना कागज हमारा नाम अच्छा से चेक कीजिए इनका इनका कागज पूरा चेक कीजिए जो जायज होगा वही कीजिए सर नाजायज करिए ला कर दीजिए ना नहीं नहीं ऐसा क्या नहीं करते हैं होता सर आप दो भाई है दोनों भाई को जो होगा दोनों का सर दुनू प्राणी प्यार पकड़ छै नहीं नहीं अन्ना नहीं है अन्ना नहीं हो था सर एक बार हम इसका सारा जमीन का कागजात लेके और जमीन पर जाते हैं हाँ ठीक है जाइए उस साथ में सफर सफर करके देख के आ जाइए चेक ठीक, कर लीजिए ठीक, अच्छा से ठीक, ठीक है जाइए ठीक, अच्छा ठीक, चेक करके आइए ठीक, ठीक है ठीक। सर कुत्ता वाले सर सर क्यों रोक रहा है? सर रुकिए एगो बात कहते हैं सर कुर्ता आ धोती हम खरीद देंगे बस चल चलो प्लॉट प्लॉट हमरा पर नाम से करवा प्लॉट दीजिए। पर चलो चलो सर प्लॉट पर। एक घंटा भऽ गेलै हन कहने छलै एक घंटाके बाद अइहा लऽ जइहा कागज देखै छियै रौ भाइ रौ भाइ केबाड़ सबमे तऽ ताला मारल छै बुझलहो दुनू केबाड़मे ताला मारल छै ई कहाँ चलि गेलै ताला मारि कऽ दुनू श्यामो तोरे बहिन ई बेमनमा के बेटा बेमनमा ई कतऽ निकलि गेलै हाय बुझहक हमरा कहलकै एक घंटा के बाद अइहे आ से देखब एलियै एक घंटा के बाद तऽ अङ्गनेमे नहि छै हाय कहीं हमरा साथे ई गेम तऽ नहि खेल रहल यऽ कतहु कहाँ नजर आबै छै कहाँ नजर आबै छै कतहु हाय बुझहक देलै यौ अरे भाई कहाँ देलकै कहाँ देलकै किया घरमे तऽ ताला लागल है देखी ना ताला लागल देखी ताला मारल छै घर में गई माय गई हैया घर में ताला मारल छै ई छियातरा छेद दुनू कत्ता चलि गेलै नहि चलि गेलै देख दैया गई बेईमान हाथे बेटा बेईमान मा है गए ई न होय कि कागज पत्र लगा सबटा जमीन के उल्टा पुल्टा लिखा ले अपना नाम से गई म्या गई म्या बुझो ई दुनू प्राणी जमीन के कागज लेकर कहां गेलै या के दैया के दैया बुझो तो खाली भेट जाय भेट जाय अपना पास। गे तऽ हम की करियै? आँय, हमर बापे ने केलकै गलती जे ओहि बड़का काका के हाथ में दऽ देलकै सबटा कागज पत्तर। आब देखी, आँय, उ बड़को काका मरि गेलै, हमर बापो मरि गेलै, आब ओकर बेटा हफिए नहि है कन कागज पत्तर के। बुझ, अगर अपना नाम पर करवा ले सब सबटा जमीन तऽ की होतै यार? की तऽ नहि होतै? ते ओकर बाप नहि कोनो कागज पत्तर दै छलै हाथ में, तऽ नहि दै बा, की कतऽ हल्ला गुल्ला कर रहल छा ओ चुनालाल भैया? की कहै छा? अरे जमीन सर्वे करवा ला ना जाके ऑफिस पर। रे जमीन जे सर्वे करबै लए हम जइयै से केना जइयै? कागजो पत्तर हाथ में रहतै तहन ना। अरे तो- जमीन के कागजे ने है हमरा हाथ में। कोनो कागज हाथ में नहीं तऽ कतऽ से सर्वे अरे करबै? तोहर दिया दुनू प्राणी गेला हम जमीन सर्वे करबे ला वो ऑफिस पर, यह मोट के गद्दी ल के। हमर तोरा दियाद? बहिने छे तू? रे कोन दियाद रे? अरे झूना लाल। झूना लाल? हाँ, दुनू प्राणी गेला हन अभिये। रो बा, सुनी गए? दोनों प्राणी से गेले जमीन के सर्वे करबा। जेतै नहि, अहाँ सबसे चालाक है तऽ नहि जायत, आ तू सब घुसखोर एते छा। गई म्या, गई दैया, गई दैया, बुझ तब तऽ हम कहियै कि दोगला के जलमल दोगला है। अब बुझियो सबटा जमीन जथा अपना नाम पर करवा लेतै, नहीं देखी छोड़े वाला है, कते बेईमान चलाक है। है, बेईमान। कते चलाक है बेमन मां। आय, नहीं छोड़बै जाय, आय राखी छे कऽ देबै जाय। या। ना फट्टा पे। यो बौआ, या, यो की कहै छियौ? मटन कऽ देबै जाय। कैला हमरा कहै छियौ? कपार फाड़ि देबै। अरे। नहीं के नहीं छोड़बै ओकरा। कतऽ गेलौ? तऽ चलू ना ऑफिस पर देखै छियै। ओ, जा जाना भीड़ नहीं है, जल्दी करवा लगा ना। ये बौआ, ये बौआ, ये मर्दवा के कहीं रोकियो ना, यो रोकियो ना, नहीं तो मार देतै, मार देतै। आखिर बात की है? अखन तक तो हम बुझबो नहीं के लिए। बुआ बात की रहता है, हमर ससुर दू भाई छलखिन हन। हमर ससुर तऽ सुधा बुधा, आ हुनकर बड़का भाई बड्ड चालाक, बड्ड बेईमान, सारा जमीन जथा के पेपर अपने हफनिया के रखने। हमर बुढ़बा मरि गेलै, उ कक्को मरि गेलखिन, आ कक्का मरत कलिया अपना बेटा के सबटा कागज पत्र दऽ के गेलै। हम हुनकर बेटा के पास सबटा कागज पत्र छलै हन, आ हमर से जे हुनकर बेटा से कागज पत्र मांगल जाइ छलै तऽ नहि के नहि दै है यौ बौआ यौ, ये 20 बेर भौजी। दौड़ै है, नहि दै है। आ सेहा देखियौ, सेहा देखियौ कनि, ये भौजी। सर्वे जे करबै है जमीन के, तऽ हाँ। जमीन के कागज पत्र चाही ना। से तऽ सावा मन हमरा पास कोनो पेपरे नहि छै, कोनो कागज पत्र नहि छै, केना होतै, की होतै, हमरा ये तऽ कुछो नहि बुझाइया। ये भौजी, इएह बात तऽ हमरो छलै कन। हाँ। नहि कागज पत्र एको गो छलै हमरो, दिया देना हेतै हफियन छलै सारा जर जमीन के कागज। कार्रवाई के लिए हन ओकरा पे, तब जाके सुनवाई लेलक हन तऽ देलक हन। अहाँके दिया तऽ कागज दऽ देलक, लेकिन हमर बड़ घट्ठर छै, दुनू प्राणी 420 है, ये 420। भौजी की बताबू अहाँके, पैसा कौड़ी लऽ लै छल हमरा से आ रसीद अपने नामे कटा लै छलै कन, तेहन चलाक छलै उ सब। बुझ गे दैया, गे दैया, केहन है? भौजी जाउ, विलम्ब भऽ जायत, जाउ। हे भगवान, हमर घर वाला गुस्सा में गेल है, ई नहीं होय कि कपार कान फाड़ दे। बुआ जाय दिया हमरा, ये सब बांस लगा दौड़ ले है गए, गए मार देते भैंसुरबा के। ई झुना ललवा जे पेपर दऽ दीते तऽ आइ एते नहि होइतै। गे दैया गे, गे मरि कटि जेतै, मरि कटि जेतै जमीन के कारण, सब जमीन जमीने रहि जेतै। हो दैबा, हो दैबा, मनसा तम सियाल है के मारि नहि दै, मारि नहि दै। बांस लऽ कऽ दौड़लै। हाँ बाप रे बा, की की होतै जमीन के कारण, कुछो नहि बुझाय आगे। हो दैबा हो। 285 नंबर प्लॉट कौन सा हुआ जी? ये छै सर, जाहिमे ठाढ़ छै सर। ये सुपारी लाल का हुआ जी? नहीं सर, ई सुपारी लाल के नहीं छियै, ई कत्था लाल के छै, हमरा बाबू लगतै, ओकरे प्लॉट छियै। ओ तो ये तुम्हारे बाबूजी का हुआ? हाँ सर। तो अब दूसरे प्लॉट पर ले चलो। चलिए ना सर। ये प्लॉट किसका हुआ? हमरा बाबूजी के छै प्लॉट। अच्छा, खाता खेसरा बोलो। 280 छै सर। ये भी तुम्हारे पिताजी का हुआ? हाँ सर, हमरे पिताजी के छै। अरे चुट्टा, ये भी कह रहा है हमारे पिताजी का है, ये भी कह रहा है हमारे पिताजी का है, ये भी कह रहा है हमारे पिताजी का है, तो तुम्हारे चाचा जी का कहाँ से कहाँ हो गया जमीन रे? सर, चचो वाला जमीन हमरे नाम से लिख दियो। अरे तोरी बहिनी, आय दोसरों के जमीन के कहे हमरे बाप के जमीन जा, सबटा लिखा ले। सर, हमरा नाम से लिख रहल छै ना जमीन। कहाँ डिस्टर्ब कर रहे हो, हमको लिखने दो ना। हाँ हाँ सर, ठंडा लिखा पिया ले, दे सर। लिखा ले सबटा प्रॉपर्टी तू अपने नाम से लिखा ले। तोरी बहिनी, आय हम जे गेल छले कागज मांगे ले तऽ हमरा दौड़बैत दौड़बैत तू थका देले। आय अपने दुनू प्राणी आबि के आ सबटा पलट कहै छी हमरे बाप के या अपने नाम से लिखबै लए चाहै छै। कागज रखने छलै तऽ लिखेबै न अपना नाम से। अरे तोरे बहिनी, आय कागज छलै तऽ की रे, आय नहीं कमालो की तू पूरा जिला लिखा लेबी अपना नाम से? तऽ लिखेबै न, सब चीज रखे और जाके आ तू भाई के फ्री में ले वाला रे। तोरे बहिनी, आय मारबो सोझे कपार, तोरो मारबो सोझे कपार, फाड़ि देबो आइ तोरा। के बुझा के तोरा छोड़बो नहीं आइ, मारि देब हम, मार तुम जमीन सर्वे करने दोगे कि नहीं, कि बाहर करने के लिए? अरे सर, अखन हटि जाइए या तुम लोग मार करके फर्शिया लो, बाद में सर्वे कराना। हाँ जाते ठीक है हैं। सर, आप जाइए जाइए। तू कतऽ जाइ छै तू कतऽ जाइ छै कागज नहि देबी कागज नहि देबी तू एक समय में तोरा बाप का हम छोड़ देब सब नहीं तो तोरा बाप मार देबो लेकिन याब नहीं छोड़बो तोरा हम छोड़ देबो रे सीधे तोड़ देबो कलेजा के रे। तोरी बहिन आय मार के हम चल तोरा आइ खून कर देबो आ एक जमीन में तोरा गाड़ देबो तोरा की बुझाइ छौ रे? तोरा की बुझाइ छौ मुख सरवा तोरा होइ छौ आ रे रे फाड़ देबो रे तू भागला फट जा ले रे भागै कतऽ छै आ रे रे फट जा ले फट जा ले रे गेदा गेदा हमरा से के मारी देलकै गे गे जमीन जमीन रह जेतै आ खून भऽ गेलै गेदा गेदा रुक तू फरसे में रे रुक या या फट जा ले रे आइया त आइ फट जाइ गेल फट जा ले मार देबो फट जा ले सोचे जाइ या फट जा ले आइया या रे खोल के देबो आइ सोचे तोरा क्या के तोड़ देबो रे की बुझि रहल छी रे तोरा होइ छौ की रे भगला से बनतौ रे या या ले रे साला बेमान हां पहिले तोहर बाबू के बाप बाप के बेमानी हमर बाबू के सबटा जमीन जथा के कागजात राखने चलो तोहर बाबू अब जाय के नाम नहीं ले फट जा ले तू ओकर बेटा हके मार देते सबटा जमीन चाहे चाहे तू हमरा आगे में तू ना जमीन रे तू की बुझै छी मार देबो एकरा तोरा छोड़ देबो रे मार देबो जा की हरी पैसा है केहन है एक मिनट बात सकै छी मरिया कथी है सीधे में जब कपार के फाड़ दे बुझू हमरा कहै है हां यौ केहन है ई दोगला है के मार के मार आ त साफ दोगली छी साफ हम अच्छा और कथी कथी कहै कथी अरे दोगला अहाँ छी अहाँ के खानदान अहाँ के बाप दादा सब दोगला है आय अगर अहाँ के बाप जे नीक रहैत ना तऽ जेना दू भाई छलै तऽ दुनू भैयारी में आपस करते जमीन जथा बांट लेने लेकिन नहीं बटल कने सारा के सारा पेपर अपना पास रखल के चपुत का आ अपने तऽ मर गेलै चल गेलै यार तऽ अपना दुनू देखै छी कटवा कटवी कर रहल छी एक दूसरे के मार रहल छी तऽ कागज- में मर के चल जाब जमीन के जमीन रह जेतै रह जेतै जमीन हमर बाबू कागज रखलकै तऽ हम अपना नाम से नहि करेबै तऽ कथी? ए, तोरे बाप के तोरे बहिन तोरे बाप के हो रे ये से के मन मन सन का करन छी मन सन का के अब तोरे की करियो तोरे की करियो से के समझेबी त नहीं होबो नहीं समझेबी त तोरे तो हम से तू हमरा तोरा बाप के बाप रे। तोर से हमरा हमरा मार दे मार देबो तोरा मार देबो तोर से हमरा बुक मार दो रे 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 बुझै तू की अखन त मन से करे ना हाय हाय तोरा हम छोड़बो हमरा छोड़ हमरा छोड़ कुछ ये खाता उठा के फेंक देबो बाप को छोड़ देला छोड़ देला छोड़ देबो तो अरे साला तोरा होइ छै की तोरा नहि मारू रे अब के मार दिया मार दिया भाग त रह जेबे गे तोरा बजर खसतो परे फुटतो गे धोछि नहीं आगे अब एक मार देबो गे धोछि गे तोरा हर हरी बजर गिर के छोड़ देना हमरा गिरता गे गिरता तोरा कुछ देबो अरे मर्दाना अरे दौड़ रे मार दे तोरा छोड़ दे हमरा कहै छियौ छोड़ दे तू हमरा मारले आ तोरा बाप के छोड़बौ नहि देख ली तू देख ली की करियो की करियो तोरी बहिनी हमरा बाप के मारै छले आ भेलौ ने हैं हमरा बहू के मार देलकै बाप रे बा अब हमू ना छोड़ हमू ना छोड़बै ए साला रे गेदा गेदा हमर साके मार देलक गे की भेलिए की भेलिए की भेलिए कपार पड़ि गेल रे आ ये की भेलिए ये ई तो पूरा कपार फूटल छै पूरा ब्लड जा रहल छै हे भगवान अब तो हॉस्पिटल ल जाय पड़त हमरा हॉस्पिटल ल जाय पड़त दाइ गे दाइ हमरा सबके कपार फूटे लगै गे दाइ गे उठू ना उठू ना चलू ना डॉक्टर लग हॉस्पिटल लग चलै छी माय गे माय के कपार फोड़ देलक गे कोन मार कर देलक हमरा सबके चल चल ए बाहु गे बाहु ये उठू ना ये ये हॉस्पिटल हाथ लो चल चलू चलू हाँ उठू हाँ सारा जमीना मा जमीन रही जेतै ना ये आ लोकाबा खूना भके मरिए जेतै ना ये होतै बा होतै बा देखक तऽ एक जमीन खातिर देखक तऽ खूनम खून कऽ देलक आ खूनम खून कऽ देलक चलू अहाँके हॉस्पिटल लऽ चलै छी चलू नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल वीडियो अपने के जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो भी अपन बिहार में जे सर्वे शुरू भेल हन ओहिमे एहि तरह के घटना देखऽ के मिलैया। जी हाँ, अखनो जे पुरान लोक सब जे छथिन हुनका पास में जमीन के कागज छै, लेकिन ओ दिअ लए नहि चाहै छथिन और ओहिके बदला में की होइ छै से देखे लेलिए, लेकिन एना नहि हेबाक चाही। हम तऽ इएह कहब कि जे जमीन सर्वे भेलै हन एहिमे ज्यादा हो हल्ला नहि करू, घबराइके भी जरूरत नहि छै। जे ओतऽ डॉक्यूमेंट मांगल जाइ छै ओ डॉक्यूमेंट लऽ कऽ जइयौ, खाता खेसरा नंबर मंगथिन या खतियान मंगथिन या केवालाके जमीन छै, जे भी छै ओतऽ अहाँ लऽ कऽ जइयौ कागज आओर आरामसँ शान्तिपूर्वक अहाँ जमीनके सर्वे कराउ। बहुत गोटेके दाखिल खारिज नहि भेल छै, मोटेशन नहि भेल छै, बहुत गोटे घबरा रहल छथिन कि हमर केना हेतै, तऽ ओहोके लेल समय देल जेतै, ओहोके एगो तरीका छै, मोटेशन भी हेतै, दाखिल खारिज भी हेतै आओर जमीन सर्वे हेतै। एते जल्दी धड़फड़ाइके नहि छै, ई नहि छै कि ओ एके महीनामे जे छै से जमीन सर्वे खतम भऽ जेतै, अखन 6 महीना साल भरि लगतै आओर सबके काम भेलाके बादे ई चीज जेतै। तऽ दर्शक बंधु, अहाँ सबके वीडियो केहन लागल जरूर लिखब। कमेंट बहुत सारा अबै छलै, एहिसँ पहिले भी हम जमीन सर्वे पर वीडियो बनेने रहूँ तऽ बहुत सारा गोटे लिखै छलखिन हन, बहुत लोक सब जे एगो आओर जमीन सर्वेके अहाँ वीडियो बनाउ, तऽ ताहि दुआरे हमसब वीडियो बनेलहुँ हन। अगर एहिमे कोनो प्रकारके त्रुटि हैत तऽ अपने सब क्षमा करब, कियाकि सरकारके बहुत सारा नियम छै आओर बहुत सारा नियममे हेरफेर होइत रहै छै, ताहि दुआरे हमरा सबके जते जानकारी छलै ओहि हिसाबसँ ई सब वीडियो बनेलहुँ हन। वीडियो नीक लागत तऽ लाइक करब, एकरा शेयर करब आओर चैनलके जरूर सब्सक्राइब करब। जी हाँ, फेसबुक पेज पर देखबाक लेल हमरा सबके फेसबुक पेज अछि मैथिली कॉमेडी ढोरबा आओर चूनालाल कॉमेडी, एकरा अहाँ सब फॉलो करू। फेसबुक पेज पे भी अहाँके ई वीडियो देखऽ के मिलत। तऽ दर्शक बंधु, इएह तरहके मोटिवेशनल ज्ञानवर्धक वीडियो के देखबाक लेल हमर सबके channel A M film production पर अहाँ सब बनल रहू। जल्द से जल्द मिलब फेरो इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।